नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। बेर भऽ गेलै दिन भरिक छोट पैघ खबरि पर नजर देबाक। तऽ शुरू करै छी फटाफट अंदाज में खबरि 25। बिहार विधानसभाक बजट सत्रक अंतिम दिन भेल जोरदार हंगामा। विपक्षक निशाना पर रहल सरकार। बिहार हिंसाक लऽ सत्ता पक्ष के गोलियेबाक भेल प्रयास। भाजपा विधायक लोकनि सदन में केलनि जबरदस्त हंगामा। पूर्व मंत्री जीवेश मिश्रा पर एक्शन लेलनि विधानसभा अध्यक्ष। मार्शल बजा करबौलनि सदन से बाहर। सदन से बाहर भेल जीवेश मिश्रा लगौलनि आरोप। कहलनि मोकल जा रहल है विपक्षक स्वर। आइ लज्जित भेल अछि लोकतंत्र। समापन भेल बिहार विधानसभाक बजट सत्र 2023। अनिश्चित काल लेल भेल स्थगित कार्रवाई। अध्यक्ष अवध बिहारी चौधरी देलनि सब सदस्य के राति भोजक नौत। यूट्यूबर मनीष कश्यप के खिलाफ एक और केस दर्ज। आर्थिक अपराध इकाई पटना में दायर केलक मुकदमा। महात्मा गांधी पर अभद्र टिप्पणी करवा के आरोप। बिहार में फेर पसरि रहल अछि कोरोना वायरस। 24 घंटा के भीतर भेटल 7टा मरीज। अलर्ट मोड में आयल स्वास्थ्य विभाग। बिहार में यह मास से शुरू है जातीय जनगणना के दोसर चरण। 15 अप्रैल से है दोसर चरणक शुरुआत। जारी कयल गेल अछि जाति सभक कोड। बिहार हिंसा पर मुख्यमंत्री नीतीश कुमार देलनि बड़का बयान। कहलनि करवाओल गेलै अछि हिंसा। जांच में सोझा आबि जायत सबटा सच। बिहार हिंसा मामला में सरकार अछि दोषी। कहलनि बीजेपी के प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरी। लगौलनि आरोप। एहि मुद्दा पर सदन में बाजा से बचला सीएम। खगड़िया से सोझा आयल अछि अजगुत मामला। बीईओ एकटा शिक्षक के बनौलक ड्राइवर। जारी केलक पत्र। Do द्वारा पूछल गेल शो कॉज। कोसी शिक्षक सीट से जदयू प्रत्याशी विजय। संजीव कुमार सिंह बनला एमएलसी। भाजपा के रंजन कुमार के हरौलनि। 8 अप्रैल के हैत बिहार में बीएड एंट्रेंस परीक्षा। सेंटर के रूप में सबसे बेसी परीक्षार्थी पटना दरभंगा चुनलनि। हाजीपुर सेंटर पर अछि सबसे कम परीक्षार्थी। पूर्णिया से दरभंगा जा रहल बस भेल दुर्घटनाग्रस्त। एनएच 57 पर ठाढ़ ट्रक से टकरायल बस। 1.5 दर्जन से बेसी यात्री के घायल होबाक खबर। दरभंगा जिला में अपन माय के चक्कू मारलक बेटा। पत्नी कहला पर हवाई जहाज से आबि माय पर केलक हमला। सिंहवाड़ा थानाक निस्ता गामक घटना। सहरसा में बाइक सवार बदमाश फाइनेंस कंपनी के एकटा एजेंट से छिनलक 2.75 लाख टका। बंदूकक बट मारि केलक घायल। सुलिंदा बाजार लगीचक अछि घटना। समस्तीपुर में सेहो फाइनेंस कंपनी के मैनेजर से बदमाश छिनलक 5.75 लाख टका। जांच में जुटल पुलिस। आदर्श नगरक पंचवटी चौकक अछि घटना। पूर्णिया में एकटा महिला एक संग 3टा बच्चा के देलक जन्म। लोक सब में लागल छगुनता। डॉक्टर के देखरेख में जच्चा बच्चा। मधेपुरा में व्यापारिक स्पर्धा के कारणे भाई बनल भाईक दुश्मन। निजी लैब संचालक के गोली मारलक मसियौत। मुरलीगंज थानाक परसाक अछि घटना। पीएमसीएच के टाटा वार्ड परिसर में खसल एकटा गाछ। बहुतो लोक के लागल चोट। पुरान गाछ होबाक कारणे भेल हादसा। मुजफ्फरपुर में तेज रफ्तार गाड़ी बाइक सवार के पिछलक। 3 गोटे भेल मौत। करजा थानाक मरवन चौकक अछि घटना। समस्तीपुर में फर्जी आधार कार्ड बना सिम कार्ड जारी करबाक गिरोहक भेल खुलासा। 3 गोटे के गिरफ्तार केलक समस्तीपुर पुलिस। पूसा थानाक जगदीशपुर से आयल अछि खबर। बेगूसराय से सोझा आयल अछि हथियार लहराबैत एकटा युवकक वीडियो। वीडियो वायरल भेलाक बाद एसआई सस्पेंड। बखरी थानाक बताओल जा रहल अछि मामला। सीतामढ़ी में बाइक आ स्कॉर्पियो के सोझा सोझी भिड़ंत। एकटा व्यापारिक मृत्यु। सीतामढ़ी मेयरगंज मुख्य मार्ग पर इमली बाजारक अछि घटना। शिवहर में तार तार भेल गुरु शिष्य परंपरा। नाबालिग छात्राक संग संबंध बनबैत पकड़ल गेल शिक्षक। सोशल मीडिया पर वायरल भऽ रहल अछि वीडियो। अंतिम चरण में अछि मैथिली फिल्म सलहेसक पोस्ट प्रोडक्शन। मई मास में रिलीज होबाक संभावना। फिल्मक प्रोड्यूसर डॉक्टर सीएम झा देलनि जानकारी। तऽ ई छल आजुक खबर 25। अपने लोकनि सेहो अपन लग पास के खबर हमरा सबके पठा सकै छी। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। एखन हमरा माने अक्षय के दिया विदा। नमस्कार।